भऽ गेलै। भए गेलो तऽ चल ना दोसर कोला। हां, ई कोला में त भाइये गेलो, आब खरो नै है। ये बौआ। हाँ भौजी। ये चलू आब ओहि कोला में चलू। ए, कोन में? पछबरिया में? ये मालिक त कहिए के नै गेलै, मालिक के दोसर खेत कोन छियै? आहि रे बा, तऽ केना भेलै भौजी? चलू ने, ओतऽ जाइ छी, मालिक हेबे हेतै की। ए, चलू। कैला घर ओना भाइ लट लागि लट गेलै। करै छी। छे भए गेलै तऽ आब कथी करबै? ई छौड़ी का कहै छलियो नहि आबल तऽ कथी ले तू कमबै ले? तू असगरे काम करबी, हम ए, देखबौ। भौजी, एना नहि बजियौ ना। चलू चलू, दोसर चलू, कोला में हाँ, चलू। आ, देखी देखी। गिरले ना, हट ना, हमर दीदी उठाबी, क्यों उठाबी? ले तोरा। कनिको भीड़ छी तऽ तेना लगे 42,000 के करेंट के झटका बुझाइ। बाप रे! ए, फटर फटर नहि बोल। हाय, हमरे मार दे छा। तोरा लग गेलौ। चल दोसर कोला। देखियौ तऽ भौजी, थालो लगा देलक। ये ओना ओना करै छी कथी ल तऽ? धान कमबै लेल छै, धान कमेबै ना। हमर बहिन से तऽ कले दिस कहै छियै। भौजी, हम कहाँ कत करै छी? ओ अपने उम कहिया उम कहे एकरो तुम कले निकलाय छै। आब हम कथी करू ओहिमे? हमहूँ कनि उम कहि सनिया रहू। जाइ छी। चलू भौजी, आ कोन खेत है भौजी आब? ये उहे तो हमरा नहीं था है। तोरा नहि था छौ? लेकिन ई अगाड़ी अगाड़ी भागल जाइ। ए, तो नहि भागो, तोरा तोरा हम लखमा मारि दम छौ। तऽ रे कहे भौजी आइ। कतऽ जाइ छी? एतऽ बैठ, आबै छै मालिक तब देखा देतौ। बैठू भौजी, आ बीच में बैठा दू ना हमरा। ए, पहिले धस धस करैत रहै छियै। ए, एक ए भौजी, आइ गैस नहि बनल है। भौजी, केला चिंता करै छियै? गैस नहि बनल है? नहि भौजी, नहि ना। आ छोड़ब नहि छै, हम कहि ए, देली। भगवान कसम भौजी, नहि बनल है गैस आइ। मालिको एतिए भीज तऽ भिजिए गेली। भौजी। खाली बोइन बनबऽ पड़ै है ई सब। दीदी एलो। ये जौन सब देखत देखत आइ बैठू ना। हे बा। मालिक। ए, कथी करै छियै रे? भैया छा। भैया अच्छा, भैया। कहली कोन खेत छियै दोसर नहि था छलै। कहि कऽ निकाल छलियै तोरा? मालिक, ई दुनू खेत छी ने, मने हमरा धोखा भऽ गेल, ताहि से नहि गेलियै। आ कहने नहि छलियै गा तोरा कि एहि खेत के सामने सामने होतै से? आ ई तोरा देख केना के समझेबऽ से बुझ। मालिक, ठीके छै, कोनो 2 मिनट तऽ भेबे ने करलै बैठला, जिरेलियै आ पानिमे भिजिए गेलियै खाली आब वर्षा कमाइए। देखै तो हमहूँ भीज गेलियै तऽ छत्तो लऽ कऽ नहि आयल छलियै। आ जा जा, देखा तऽ। ठीके छै मालिक, तऽ हम कमा लै छी, सब जात ने घर। या खेत छियौ? घरे नहि। तब? और खेत है। ठीके छै, तऽ हमरा जाइ छी आ कमबै। ओहि खेत में हम ताल जाइ छै, ओहो जौन है बुझलह। हाँ। आ कनि निमन जगह कमै है। हे। हाँ, हेतै हेतै भैया, हेतै। ठीक है। काम करऽ के मन नहि तऽ अरे, झूठो सुधीर। खेत भुला गेली ग। चलू ने तऽ घसू ने। एतै। हाँ, घसू ने। ए भौजी। हाँ। एक कात से उठै तऽ ठीक रहतै। कात से? चना ये, भौजी। एना सुनू ने। हाँ। एक पाइ एना से कमाइते चलू आ तकर बाद हाँ। बड़का कोला है। हां। आउ तोरा ने। के ओरी नम्हर छै ना। हाँ, एतै से कमाइते चलू, ले चलू। भौजी, पच पच करे है। ये कथी घर के अथी बचिया जे पच पच करे है? चलू। अरे बा भौजी, ओना कहाँ धंसे छलै ओहिमे? अहिना धसे है, चलू ने, की करबै? फटफट कमा, कते कते धान। अरे बा, कथी भेल? कथी भेल? ये ऊपर या, ऊपर या, ऊपर की भेल गे? कथी भेल बे? हैं? कथी भेल कहू ना? अरे बा। हमर साइड से तू केला सातान पकड़ै छियै? की भेल गे? भौजी। दीदी, चुट्टी चलै छलौ। चुट्टी? हाँ। ये भौजी। हाँ। कतऽ छलियै? हम भीज गेली पानी में खोजत खोजत या। भाई रा। आइए। भाई, कतऽ छलै तू? तू सार हट कर। हाय, रुकू ने। आइए, अहाँके जे कहलू चलू कमबै ले, तऽ कहै छै कि नहि, हम नहि जेबै, हमरा नहि होइए कमायल, तऽ कै लेलियै? घरे मोन हाँ, नहीं लागल भौजी। तऽ चलि एलियै हम। ई लफड़ा नहि तन। ए भौजी। हाँ। देखू ना, लेरहाइए के आयल हा। ई आड़ि पर खोजत खोजत पिछड़ि गेली तऽ खसि पड़ली पानी में हम। आइए, एते पानि जे पड़ै छलै तखन तऽ कै लेलियै? थोतो लए कऽ एना जाइ कि नहि एना बड़ी जाइ? खान, बड़ी खान हम निकलली, अहाँ सब हम कभी भीज चोरी गेलियै चोरी ये। खोजै छलियै। हमर बहिन भीज गेल, देखू तऽ। अरे छोड़ छोड़, ए, जा जा, जो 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 भाई, चल भौजी, चलो जल्दी मालिक के सार तू जौन ओनी, हम आब कमेबू। ये तऽ ओहो कमेते नहि लेतै, चलू संगे जाइ छी। तोरा काम हाँ। करे हम नहि बुझाइ छी आब। हाँ। ए भौजी, कहियो नहीं काम करे है। ये काम चोरे छै, आइ कनी मनी कर लेतै, चलू ने, हाथ बटा देतै, चलू ने। भौजी, हाथ पकड़ के जाए है। है, चलू ने। तऽ हाथ ना पकड़ू तऽ कथी करू? गोर पकड़ू? ले तू एहि आड़ि कतारी चलि जाओ भाई, जो चलि जाओ। लो लबा। भौजी आए। हाँ ये। ये हमरे कही हुए के तनी चल जाओ। हाँ, जाऊ ने तैसे कमाऊ ना। ए, नहीं नहीं, हाँ, हम भौजिए के पचरा में हम कामयाब। कतारी जो जो। ये मेरा, ये मेरा, ये बुआ ओइ के चल दो, जाओ, ई लफड़ा के त रे साथे नहीं कतारी गेलै। ए तो दे ए, भौजी आए। एहि क- आइए, एता दिए ये हाय के दारू। आब एहि कतारी भौजी तऽ ठीक है। हाँ। लिया, एहि कतारी रह दियौ सार के ओन। आगे दीदी, भाना हुए के तारी बड़ लग रहा हो। गे उ खच्चर है लेकिन दिल को सुधा है, बुझलिए? हाँ, तो ने भाना सुधा अरे सुधा। कौन है काम चोरबा ई? ए तऽ हमरा बुते नहि होइत रहै काम धाम। लेकिन हम देखो ना भौजी, डारो नहीं लीबे है, सार के डारो नहीं लीबे है। ए, ये भैया छी ना, लेकिन ये फटफट को हम मालिक के तो चारिटा बात सुनेते हमरा। यो सब केना केना करै छै ये? अहाँ इहे करै लेलियै ना? चुट्टी। चुट्टी चले छले भौजी देह पर। चुट्टी चले छले अपने झाड़ते ना। दीदी देखी नहीं दाना ने कथी पान दे छै ने, पान दे छै हमरा। तू ही सब कमा, हम जाइ छी। भौजी, भौजी अहाँ चलि जाउ, हम दुनू कमा के चलि एबै। चलि जाउ अहाँ, चलि जाउ। भौजी, भौजी जाइ छी कैला? एहि सार के फल से छोड़ देबै? फल से? हाँ, देखू ना करै अरे कना। सार जाग नहि रहिए, हम कमा देबो। भौजी नहीं जाओ, आओ भौजी। ये हमहूँ बुझै छी अहाँ कते कमा हाँ। देबै। मालिक से हमरा चारिटा बाते सुनेबै अहाँ। हाँ, जल्दी कर भौजी, नहीं तो फेरो मालिक आता कथी कत केना बजत रहे है। हाँ। मुँह कान ताई लटकल चटकल आ बोली, बाप रे बाप। पानि में भीज गेलै, बोखारो नहि लागि जाय। आइ हमर बहिन कहियो भीजल छै? नहीं तो। ये रुपया से फटफट कमाओ। हाँ भौजी, कमाई छी भौजी। एकरा नाच नहीं। तो भौजी उड़कावे बजारी से भौजी। हाँ, ये एनर्जी। आँय? ये कोई तो दिमाग नहीं है। ए भौजी झूठ बजै, हम तऽ कमाइ छलियै, देखै छियै। भौजी, ये पिछाड़ तिछाड़ गेलियै। भौजी देखियौ ना। ओहि सार के देह जोड़े है, हम बुझै छी ना। ले पिछाड़ गेलै। भौजी देखियौ ना, नोचै हमरा देखो भौजी। के ये? यही भौजी यही के बहिन। ले चलू चलू, पिछाड़ गेलै। सार छोड़ू तोरा ना। देख के कम तो मस्ती नहीं तऽ। ले लियौ। सार चोपा। ये छोड़ू ना बात, अहाँ के थाए बौआ, अहाँ के एकरा से नीक हम अपन बहिन से नीक खोज देब। अच्छा भौजी, अहीं पर विश्वास है हमरा भौजी। हाँ ये। ओना हमर काकियो कहै छलै, बोलू हमरा गाँव में एकटा है बरू बड़ सुंदर, अहाँके लागी खोज देब। ए ए गप्पा सब तू सब कमेल छी, धान के कमाइ छी के गप करे आयल छियै रो, हाँ? नहीं, दू नहीं गो अनहर मालिक, भिरल है, दू गो अनहर भिरल है, यार कथी करे आयल छी तू सब एते देर से? एकोटा कमायल नहि छी, छोटका मालिक पुराना चलि एते गेलै। खरपता। हाँ हाँ, छोटका मालिक कमाइ छै तऽ ओतऽ से एक पाइ तऽ पूरे चारि पाइ कमाइ लेली चारि गोरो में। एनाहिते कमाइ है, दूटा आइया दूटा आबैया, जे अतबे के रखने हाथ में, ओकरा हाथ में कुछ नहि है। कमाल हो तऽ कमाल, हम सब चलि जाइ छी। हाँ, ए, काम कते करे नहि छतै, अथिये बसल जाइ छै। चुप लिए मालिक। अगाड़िए अगाड़िए भौजी हम बजैत रहै। ककरो बात नहीं सहब, बुझलियै? के तऽ चलि जाउ अहाँ। ले, बेसी चल, मुँह नहि लगाउ। चल, नहि हाँ, चल। ओकरा ओकरा कतऽ लऽ के जाइ छी? ओकरा कतऽ लऽ के जाइ छी? तऽ दुनू गोरा जेबै ने? ए, ए, ओ नहि जेतौ, कमे तोरा जेतौ। काम नहि करे तऽ तू जेबही कि नहि? जो। निकलू अच्छा। तब हमहूँ नहि जेबो। तऽ मुँह बंद करके रहू से कहि देली। काम करे में मने नहीं लगे है, झूठो के चलि आबे काम कर। खेत में मालिक। बैठबो, जलखै खेबो आब। हम नहि की छै की पानि? पीढ़िए में जलखै आबे है। हाँ, ठीक छै कहियो। मालिक, पानि पर लागले ने कनि तऽ कनि सुस्ता लागली तै से लेट लागि गेलै। जाउ ने। तऽ सुस्ताले में बनि बनि जेतै। भौजी देखू ना, थाल फेंके है। मालिक छै, चुप ने। कैला देखी ना ना। करै, हम कुछो न करै ए, छी। ए, ए, ए। बराबर करै ई सार आगि उठबे कते बढ़िया अरे काम तू करे। चुप ना, ई आगि उठबै है, एना करे ओना करे कहले, इएह सब करे ला आबै छै हैं? ए, मालिक जाउ ने, कमा लै छी। मालिक इएह माटी फेका फेकी करे जाइ छै दुनू आदमी, बुझली ने? जाइ छै हम भैया के कहै लए, हमरा बुते तऽ नहि सुनऽ वाला छै। जाइ छी भैया कहै लए, भैया आओत तब अहाँ सबके बुझाओ। कमा लेबै जा मालिक के, तन ताई कोला भऽ जेतै। हाँ, जाइ छी हम भैया के भेजै लए, रुकू। ये एनर्जी। भौजी। ये इहे करे ला आयल छियै के जे भरि साल कमा के खाइ छी, कैला अहाँ के पेट पर लात मारै छियै? कहाँ मारै छी भौजी, कुछो नहि करै छियै। ये मालिक सोना केना के मुंह लगा ली? एना करू। भौजी नहीं बुझै छी अहाँ। किया कर देखै छियै एकरा जहिया से लेले ताहि दुआरे ई घिसियात रहै है। तू ओहि कतन क्लास जा दीदी, आगा पछा आगा पछा कथी छै? जलेबी घुमै घुमै छौ, दिमाग खराब कर देने छै। छोड़ियो गए तो तू कहि लोक ओते अथी कर छै रिसाई तखनी तोरा रो गुस्सा के चल हमरा कथी से शकरकंद के ढेल ना। नहीं भौजी, खाली ई देखै छियै नेरियाइत रहै एतबे दूर आई। अरे हाँ। हम अथी छियै। नहीं, अहाँ सब कहू, हम चल जाए खेत छोड़ के, नहीं कमाबी? एना एना करू। ओकरा बिलार बाक बिलार दस क। एना हम करू। कथी गेलियो? बड़ दिक लागे तऽ हमही दुनू जाइ छी, खाना बना के राखब, अहाँ रहू। ई खाली बकासुर करै छी, बकासुर। मालिक कम कथी मुंह देखाबियै आब जे आइ हमे के तऽ मुँह? कमेबै तै के लिए कते देर से कमेबै से कहू तऽ हाँ। हमरा। ओ अपनो दुनू बैठ रहल छी, चलू। भौजी। ये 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 मालिक देखो ये न। मालिक देखो, कुछो देखो, हम दुनू हमरा तऽ किछु नहि पुराइए ये। माँ के कहलियै भौजी देखियौ काम करे टाइम में काम करे आ देखियौ तऽ एक ठीमा। के के तू दिया तऽ हमरा ला तोरा के चिपका। हाँ। अखनी निकालै चोमिया तऽ हां तऽ बैठ। बैठियो जा। बैठ हां। कनि घुसकू भौजी। ये बीच में कतऽ बैठ कतऽ? कनि घुसकू ना। हां, बैठा दे निया। केना कर और तऽ घुसकल लिए तऽ बैठते ना तऽ। हां, बैठू। नहीं तऽ हमर भौजी ये के बैठू ने के तऽ बैठिए के है ना। अच्छा। तारे सब। अरे बा। हम बैठब। देखै छी भौजी, देखै छी, देखै छी, देखै छी भौजी। छोड़ दे। जो सार यार पर बैठ जा। एकरा आर के किछु नहि पुराइए ये। अहाँ सब जाओ, मालिक हम कोनो हाथ पैर जोड़ के कहि देबै, मालिक हमरा बुताई धान कमायल नहि भेल, काल्हि से हम कमा देब। जाउ, निकलू अहाँ सब। नरिया भगा। ए, मालिक के नंगरी सब कथी होय? मालिक बच्चे देखली भौजी, अहाँ तऽ रेडी जी का दम के रहै छी। कहते ने कथी? हमर भाई जायब के तोरा सबके जे कहलक हँ तऽ तू ओकरा गोदानमे नहि कहलक, उ तऽ इहो कहलक हो खर उखाड़े एगो आ गप करे है चारि गो। मालिक उ तऽ कनि कमे कहलक, वैसे बेसी हम देखलक बैठ के आराम करते, बैठले के बनि मिले की नहीं कमेलिया से। हाँ। कतऽ से लगायल छ? ई बहिन छी मालिक। बहिन छी तऽ बहिन छी तऽ घर में बैठाबऽ ने, हैं? नहीं मालिक, कहलकै कि से हमहूँ सीखब, तऽ हम कहलियै अपने मालिक के खेत से तऽ सीख सीखे है बैठ कऽ। तऽ नहि कह उखाड़ै छै अथी घास। गै, गै, चुप ना, चुप ना, कहै छौ नहि सुनै छी? ए सुना, हमरा नहि अथी कम अबै खातिर। ओकरा कह, ओकरा कुछो नहि कह, बुझलह? रे, काम केलकै बहुत रे। है, सबसे बेसी है। तीन ए गो तऽ। एकरा के लगा लिया? मालिक, ओकरा हम अपने मन से लिए। तब तऽ मन से के ले ना। मालिक ओकर बोइन नहि देतनि तऽ छोड़ि दन। फ्री के काम कर दै छियै। फ्री के काम करे छै तऽ एहन के काम नहि कर, हम फ्रीयो में नहि करेबो तोरा से काम। खेत में जब ऐसा काम करे के ढंगा चास कर ले, देखी तऽ जते खर नहि उगाते से बेसी धान के नाश करे नहीं। ढंगा हमर हे ओ ओ राय छौ सीधे ई। देवर। ए ए जा जा जा, तोरा सबके छुट्टी भऽ गेलै, जा ना, ओनाहिते बोनि देबो हम। जो जो तू सब जो जो तू सब निकल आ, निकलू, ये निकलू, जाओ घर जाओ। एहन एहन जन जे हम राखू तऽ हमरा पूरा खेते साफ भऽ जायत। भौजी के ने अरे रे रे ये ये रे, अहाँ बुझू तऽ भाग, समझदार छी, अहाँ बुझू, जाउ छोड़ि दियौ ओकरा के, जा दियौ, हम घर आबै छी। भौजी देखियौ ने केना घीच के लेने जाए भौजी। ये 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 घीच के लेने जाय जन, तू घीच के लऽ अबिहे। मालिक हमरा पावरे नहीं मालिक। पावर नहीं पावर हे, एहन बकले सबके लऽ के नहीं आबऽ खेत में। जाउ ने, जाउ ने यहाँ, तोरा जाउ काल से ने। आबै के हत अभ्यास कर, नहीं आबै के हत तऽ तू नहीं अबिहे। मालिक ठीक है, तो कोनो बात नहीं छै, आइ हमरा से गलती भऽ गेलै, काल्हि से हम अकेले आबि कऽ कमा देबै, आइ के बोइन नहि दौती। बोइन के तू गप करो ना, देना आयल नहीं। भौजी हमहूँ नहीं रहब, हमहूँ जाइ छी, बहुते दूर चलि गेलै। तो भाग भाग भाग। जाउ ने, जाउ ने। देखा था ओहि खेत में तोरे दिया देने दुनू हैं, कते नीमन जका दुनू काम करे, कते मेहनत करे, देखे जा। हम तऽ कहलियै जे चटे भए जेतै कमायल कोला, हमरा की था ई सब एना बखारा करतै तऽ आबि के। जा आइ जा बुझल, आ काल्हि से उ दुनू हसे आ तू तीनू दियादनी आबि के काम करा, ओकरा उ दुनू लबर लुच्चा के जे है ने लकन, आ तू अपना बहिनो के ने लकबिह।